जाइते तऽ छियै जन चलि गेलै तऽ तू की? अखन जाइ छौ जौन जौन कथी जौन सवेरे मतलब एते कांड भऽ गेलै तैयो जे है से मतलब जौने खोजै लए सर जन तऽ काज करे है जन तऽ काज छोड़ दिया खाली ई देखी क्या गोरा गौवा हमरा कहै ने बात है तू जाय नहि छौ बोरा काका कनि समझाबै लए जे देखऽ तऽ की कांड कऽ देलकै हुनकर जे अच्छा, कथी अहाँके अथी जे समझेथिन? भागि गेल हन ननैद ओ हमर हैं? ननद भाग गेलै हन तब तऽ हमर एगो चीज सुनाइ। सुनत ननद भाग गेलै हमर आ दर्द होइ छनि हिनका हैं? तऽ ई हमरा कमाल दर्द के ने भेलै, ई तऽ नाक ने कटि गेलै सुन, सुन। कथी नाक कटि गेलै हैं? लड़की जे भागि सुन ना जाइ गे, है, सुन। नाक कटि गेल हौ तऽ कनि अच्छा। शरम करू बहिन हमर केलकै बियाह शरम तोरा होय है हैं आ भागे वाला शब्द जे कहल हमरा बड़ा खराब लगल के कहलका भागि गेलै हो ई देखलकै भागि हन निकलै जा तऽ कऽ। सोचै हल्ला ओनाहिते हल्ला भऽ ना गेलै भागले नहि हमार मर्जी से बियाह करबेलियै हन मर्जी से करबै तऽ लोग ढोल बजे है ए, भोज भात होय है ए, तब होय मर्जी तब से तो आइ काल्हि के फैशने नहि मानब चुप चुप्पा भऽ गेल मतलब अकरा सुनत ना, कहल हिनका जाय सबके- आदर्श विवाह हाँ सुनू ना जला। समाज के भोज खाय ला जे नहीं देलियै हाँ। तऽ हमर ननद भागि गेलै आ भोज खाय ला देतियै तऽ नहीं भगतियै अरे बा वएह जकर ना। खेल है जकर चाटि गेल ह अच्छा। तू भोज देब ह हाँ तऽ अपना बियाह में चटा टांग देलियै पसारि के खेल सबटा सब बियाह में सुनो, सुनो, सुनो। चटेलियै। अपना बारे में मतलब हाँ? चुप चुप्पा बियाह भऽ जाए चुप-चुप्पा हाँ, बियाह भागि भऽ गेलै जाए। हाँ, हाँ, चुप्पा। ए, उलहन उलहन दै छ तऽ उलहने दै छै हाँ। तोहर चाचा अपना बेटा के बियाह केलका हाँ। तऽ भोज केलका छै नहि केलकै भोज। नहि केलका सब बरियाती साज के बियाह करऽ कहलकै बराती लऽ चल लऽ चलै छी आ आयब तब बियाह कर अथी भोज कर हाँ, तऽ कहीं अच्छा, घरवा सुनऽ तऽ कहीं हमरा घरवास तऽ- में खियाबे उ सुनऽ सुनऽ अपना आज तक हम नहि अपना जानै मेल छी। तऽ घरवास में आ सुनू ने नहि हम जानै छी हमर ननद भागि कऽ केलकै हाँ। कि हम अपना मर्जी से करेलियै ऐसा हिनका कोन हिनका क्या दाल गोले छन जान निकल तऽ क्या दाल गोलतन सब कहै छै भागि गेलै भागि गेलै भागि सब गेलै कहै छै भागि सब गेलै कहने भागि हैं? गेलै सबके भागि गेलै तऽ हम ओकरा कथी लंगड़ी पकड़ू? रिक्शे वाला सब भागि गेलै, सब। भागल रहन से नहि सुझाइ दै छन दोसर के सुझाइ दै छन हैं लड़ै के मन, हाँ। निर्लज आदमी लड़ै के देखै में एहन सुनर छा कैला उलहन पर दर्द दै छी हम दबा अपने ना उलहन पर, इज्जत बचबै ला चाहै हैं? छी जा ई बुढ़वा के इज्जत है सुन हमरा इज्जत नहि है नहीं, नहीं हैं? इज्जत है कहे कनिको शर्म करो ना अपन अगर भागल रहितै ना हमर बहिन। नहि तऽ उम्हरे जाइ छौ पोखरि है उम्हरे पोखरि डूबि के मरि जेतौ के डूब के ई मर मरि जाओ जेतौ। थूक में डूब के मर जाओ हमरे भागि गेलै, हमरे भागि गेलै। हां त भागि गेलै चल, दर्शन की ना अपन चुप रह, चुप रह। जा, जा, फिर तो- सर, मेन होय कोनो गप नहि। हमरा से बात करा ना। की बात कर रे एहन नटिन हाथ बजल नटिन या हमर माय सब दिन एहने है। चुप ना देख हमर बहिन अगर भागल रहते हाँ। तऽ हमरा बहिन ओतऽ नहि जतियै एबरियो रक्षा रक्षाबंधन में गेल छलियै राखी बनवा के एलियै हाँ। बुझला कि नहि हाँ बेसी तू बुझै छ मतलब लोक सब झूठे बजे हमरा कहे लोक बोरा कुछो काका बोलि सकै हाँ, लोक। हम कहै जे बोरा काका एना बात है जे गाँव में बैठा के ओकरा बान्ह बारह ओकरा आगि पानि सब बारि दह ओकरा अच्छा। जाति से हटाबह लौआ बम सब पापा के दिन छी हैं? हमारा आ वएह में जे हमरा भोजन भोजन नहि देलकै हन आ नहि पैक हाँ देलकै हन। मेन रीजन वएह है कि भोज नहीं देलियै ना तो कब कबायल है सुनू ना, तो सबटा भोज कऽ देबै ना बात तो सब हिनके समाज। कहै छनि और दोसर के समाज में उएह दोसर कहै लए कहै नहि जाइ छली छनि। घरे पर जे काल्हि कसर अच्छा, बैठेबै सब घर पर जाय जैतथिन तऽ खपरी से चैन तोड़ दितियन देख आइ काल्हि गाँव तरक्की केलकै सुन नाइथ देतौ जाय ना, ना, हे, सुन ना। आइ काल्हि गाँव में आब आदर्शो विवाह चालू भऽ गेलै हाँ कोई ककरो से कऽ अच्छा, चलू सकैत छोड़ू भला एकरा से कथी मुँह लगाबै छी चलू। अगर समझनाइए।